पवित्र शास्त्र बाइबिलके अध्ययनक बाद एहि बातके एकटा संक्षेपण एकटा प्रति उत्तर हमरा सब गोटेक लग आबैत अछि कि संत पौलुसके ऊपर परमेश्वरके विशेष अनुग्रह रहनि। किएक तऽ संत पौलुस अपन जिंदगीके आरंभिक कालमे खूब नीक विद्यार्थी रहथि, बहुत नीक काज करै छलाह आ बहुत पढ़ै लिखैमे बहुत होशियार बहुत बुद्धियार छलाह। बहुत किछु हुनका लग रहनि, अर्थात बहुत बातक ज्ञान हुनका लग रहनि। ताहि दुआरे जे हुनका सभके अर्थात यहूदी सभके जे महासभा छलैक तकर ओ सदस्य सेहो छलखिन। ओहिमे अर्थात ओहि महासभाके सदस्य वएह सब होइत छलाह जे सब बहुत पैघ आ उच्च कोटिके विद्वान होइत रहथि। ई सबटा गुण हुनकामे रहनि आओर बहुत सा गुण हुनकामे रहनि, मुदा ओ मसीही लोगके सताबैवला छलखिन, सतबैत छलखिन, किएक तऽ रोमी साम्राज्यमे ओ बहुत नीक पद पर आसीन रहथि, एकटा प्रशासक छलाह। मुदा ओहि कालमे हुनका ओतेक ज्ञान प्रभुके नहि भेल रहनि, आध्यात्मिक ज्ञान नहि भेल रहनि। हँ, जे एतुक्का ज्ञान अछि ओहिमे ओ पारंगत छलाह, ओहिमे ओ माहिर रहथि। जहन हुनका एहि बातक ज्ञान भऽ गेलनि तकरा बाद प्रभु यीशु मसीहके विशेष कृपा संत पौलुसक ऊपर भेलैक, किएक तऽ जहन ओ दमिश्कके दिस जा रहल छलाह तऽ बाटेमे प्रभु यीशु मसीह हुनका शोर पाड़लनि, यौ पौलुस, अहाँ हमरा किएक दुख दऽ रहल छी? तहन पौलुसके जे इजोत रहनि, अर्थात इजोतवला आँखि रहनि, ओ खुजि गेलनि, ज्ञानवला आँखि खुजि गेलनि। ओ पुछलखिन कि अहाँ के थिकहुँ हैं? स्वयं प्रभु हुनका से कहलखिन, अर्थात स्वयं यीशु मसीह हुनका से कहलखिन, जिनका अहाँ सतबैत छी हम वएह थिकहुँ हैं, अर्थात हम यीशु थिकहुँ हैं। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि संत पौलुसके कोनो बातके कमी घटी दुनियावी तौरसँ नहि रहनि, मुदा परमेश्वर चाहै छलखिन कि हिनका जरूर हमर जरूरत छनि। एहि दुआरे हम अहाँसँ बाजि रहलहुँ हेँ कि सब मनुक्खके पढ़ल लिखल रहैत चाहे नहि पढ़ल लिखल छथि, धनिक छथि चाहे धनिक नहि छथि, खूब धनिक छथि चाहे कम धनिक छथि वा एकदमे हुनका लग धन नहि छनि, सब मनुक्खके प्रभु यीशु मसीहके आवश्यकता छनि। पौलुसक ऊपर परमपिता परमेश्वरक कृपा भेलनि आ प्रभु यीशु मसीहसँ हुनका भेंट भऽ गेलनि। हुनक भेंट होयबाक कारणे संत पौलुस हुनक बहुत नीक दासक रूपमे, बहुत नीक हुनक भक्तके रूपमे हुनक जिंदगीमे परिवर्तन आबि गेलनि। एहिसँ एकटा बात साबित होइत अछि कि प्रभु यीशु मसीहके बहुत बड्ड कृपा हुनका ऊपर रहनि, बहुत बड्ड कृपा, बहुत भारी ओ हुनका संगे रहै छलखिन। दोसर गपमे प्रभु यीशु मसीह सदिखिन हुनका संगे रहै छलखिन। अहूँके संगे छथि, हमरो संगे छथिन, निराश होयबाक आवश्यकता नहि अछि। पहिल तिमुथियोसक पोथी आ तकर दोसर अध्याय 12 पदसँ लऽ कऽ 14 पदमे, पहिल तिमुथियोसक पोथी तकर दोसर अध्याय 12 पदसँ लऽ कऽ 14 पदमे हमरा लोकनि एहि बातक देखै छी। जँ पवित्र पोथी अहाँके लगमे अछि, जँ पवित्र पोथी बाइबिल अहाँके लगमे अछि, तकरा अहाँ जरूर पढ़ियौक, तकरा अहाँ जरूर बुझबाके कोशिश करियौक। हम देखै छी विश्वास योग्यता एकटा बड्ड पैघ उदाहरण अछि। दोसर अछि केकरो निंदा नहि करियौक। तेसर गप अछि प्रभुक अनुग्रहके ऊपर विश्वास राखियौक। जँ अहाँ चाहै छी कि अहूँके जिंदगीमे पौलुसक जकाँ अनुग्रह होइक, जँ अहाँ चाहैत छी कि पौलुसेके जकाँ अहूँके जिनगीके ऊपर परमेश्वरक कृपा रहैक तऽ एहि तीनोटा काजो करियौ। जँ अहाँ चाहैत छी कि पौलुसेके जकाँ प्रभु यीशु मसीहके ध्यान अहाँके ऊपर रहैक तऽ एकटा बड़का काज भेल, अहाँ एहि बातक ऊपर विश्वास करियौ। लिखल गेल अछि, निन्दा नहि करू, केकरो निन्दा नहि करियौ आर प्रभुके अनुग्रहके ऊपर विश्वास रखियौ, तकरा ऊपर कोनो तरहक शंका व्यक्त नहि करियौ। विश्वास योग्यता बड पैघ चीज अछि मनुख जातिक लग, अर्थात अपन विश्वास योग्यताके जहाँ आरम्भमे पहिल रोज ग्रहण कयने छलहुँ हेँ तकरा नहि बिसारियौक, तकरा नहि छोड़ियौक, तकर त्याग नहि करियौक। शुरू शुरूमे नया नयामे लोक विश्वास कऽ लै छथि, 2-4 सालक बाद, 5 सालक बाद, 10 सालक बाद जहन एहन कोनो प्रकारक तकलीफ, एहन कोनो तरहके बवंडर, एहन कोनो तरहके अन्हर बिहाड़ि अहाँके जिनगीमे आबि गेल, अहाँ तुरन्त हुनका बिसरा दै छियनि। एहि दुआरे ओहि कालमे स्थिर रहू, जेना पौलुसक ऊपर कृपा भेल रहनि अहूँके ऊपर कृपा हैत। आब हमरा विदा दिअ।